गेदा गेदा हमरा तऽ बजा लेलकै, लेकिन मंगला बुआ अखन तक नहि एली। पता नहि कखनी एतै नहि एतै। दुखे तऽ हमरा डर होइए कि कहींसँ कोइ आबिके देख नहि लै। कहऽ ने की करू, कखन तक इन्तजार करू हुनकर, हम कखन तक इन्तजार करू, कखनी एतै? बुझऽ तऽ जल्दीसँ आबि जेतै। आँय कही ने। ई के है कन खड़ा एतऽ पर हैं? मुन्हार साँझ के देखिए कनी। की हम करू? कहाँ अबै हे, कहाँ अबै? आबि गेलै। कते टाइम लगा देलियै अबै में अहाँ? अरे भौजी, की कहू, पेट्रोले खत्म भऽ गेल रहे। पेट्रोल गाड़ी खत्म भऽ गेल छलै, हमरा बजा तकर बाद पेट्रोल खत्म भऽ जाइ? हाँ। अच्छा, कोई बात नहीं, आबि गेल। देर से सही, लेकिन आबि तऽ गेलहुँ ने। बैसू। हाँ, अच्छा, बैठे छी। बैसू बैसू, आराम से बैस गेलियै? हाँ। चलू। चलू। आरो तोरी बहिनी, ई तऽ धुरबा बुढ़बा के पुतोह छलै। मंगला के साथ में मोटरसाइकिल पर बैठ के गेलै तऽ गेलै कहाँ? केहन चिकन रेडी छलै का कोठी पर रखल, आ से मुँहसँ खसा देलकै जे आवाजे एकर गुम भऽ गेलै का। ऐं, आवाजे गुम भऽ गेलै, ना हुकरै है ना चुकरै है का। की भऽ गेलै से नहि जाने। एकरा हमरा ठीक कराबे पड़त, मिस्त्री लग लऽ जाकऽ ठीक कराबे पड़त। केहन चिकन रहै छल तऽ समाचार सुनै छली आ से कनिया। हाँ बाबूजी। अरे, कतऽ गेल छलै यहाँ साँझ कऽ? आँय? हम ठाकुरबाड़ी पर साँझ दै लए गेल छलियै हँ। आँय? साँझ दै लए ठाकुरबाड़ी पर गेल छलियै हँ। ठाकुरबाड़ी पे गेल छलै साँझ दिए? हाँ। बुझियौ बुझियौ, आ हम कहलियै जे कनिया घर छोड़े कतऽ चलि गेलै का। बुझ, कतऽ जेबै हम? भगवान भगवती करे कि अहिना जे हमर पुतहु जे पूजा पाठ में लागल रहे। आँय? हाँ। रोज के जायल करब ठाकुरबाड़ी पर, बुझलियै? दिया बाती जलाबे लए। जी बाबूजी। बुझलहुँ? हाँ। जा जा। ठीक छै। बुझियौ कते बेचारी स्वभाव के नीक लोक है, आँय, जे पूजा पाठ केनाइ नहि छोड़ै है। घरमे गेल होतै पूजि कऽ, तब जा कऽ तब ठाकुरबाड़ीमे जा कऽ दिया जलेने होतै। एनाहिते होइके चाही सबके पुतोहु। पूजा पाठ नीक बेजाय जे केलक, ओहिसे होइ कि घरमे लक्ष्मी अबै है, घरमे बरक्कैत होइ है। ठीक है, की करू की नहि से नहि। कक्का। मसोखा। की करै छ? बुझाक बुझाक बुझाक, कहाँ एला रे? की बात? तोरे लग आयल छलै कुछ काम से। आब तऽ तू जे अंगनो घर नहीं अबै छै का, डुमरी के फूल भऽ गेला तू। कक्का, डुमरी के फूल घड़ी भऽ घड़ी गेला। अंगना घर आबे के एगो हैं कोई तुक्को न बनै छै हैं। कथी ला बेफालतू के अंगना घर? हम आयल छलै किछु काम से। कोन बात, कोन बात? बात ई छलै कि हम जाइ छलियै चौक दिस, समझलहक? हाँ हाँ। तऽ तोरा पुतोहु के देखलियऽ, ओ जे गाछी नहि है अपना तीन बटिया लग? हाँ। सिमर पेड़ लग ततऽ खड़ा, काफी देर से देखलियै खड़ा ओकरा। आ ओहिके बाद मंगला एलै आ की ने की बात केलकै, ओकरा मोटरसाइकिल पर बैठ के तोहर पुतोहु सीधे निकलि गेलौ। बता भऽ गेल हन? आँय, अखन हमर पुतहु ठाकुरबाड़ी में से आयल हन दिया जला कऽ। आँय, ओतऽ मंदिर में जे लोक दिया बाती साँझ कऽ दै है से जला कऽ एलै हन, आ तू केना बात बजही रे? आँय। हो कक्का, जे हम देखलियै ने वएह बात बाजै छियै हम। आइ तक झूठ बजलियै हँ से कह तऽ? हम झूठ बाजै छी? जे हम देखलियै हम तोरा कहै लए एलियै हँ। आ तू हमरा बातके विश्वास कर या नहि कर, ई तोहर काम छौ। हम तोरा बता देलियै बस। सही में तू देखली हन? सहीमे देखलियै तब ने एलियै हन कहै लए कि हमरा सींग फूटऽ लगे जब तऽ हम ऐसे कान भरे एलियै हन। अच्छा, की देखली हन, की देखली हन हमरा पुतहु के? अरे, वएह देखलियै, वहाँ पर खड़ा इंतजार करै छलै। हम कहलियै के है? देखलियै मंगला एलै मोटरसाइकिल से आ मंगलाके साथ की ने की बात केलकै, ओकरा मोटरसाइकिल बैठ के आ सीधा निकलि गेलै। बाप रे बाप, पुछियौ, आ हमरा की कहलकै हन कि बाबूजी, हम गेल छली ठाकुरबाड़ी पर दिया जलाबे, मंदिर गेल छली। बुझियौ आ सुखा। हाँ कक्का। सुन, ई सब बात जे केकरो नहि कहिहेन, नहि तऽ हमरा हंसा रहित होत। और हमरा बुझलियै? कहैके रहते ने तऽ हम पहिले ही सबके कहि दितियै। एहि दुआरे हम तोरा कहै लए आयल छलियै हन। एहि बातके कहले हन तऽ अंदरे अंदरे एहि बातके रहए दही। हम छानबीन करै छियै कि आखिर बात हकीकत है कि नहि है। ठीक। बुझलियै? ठीक है, तऽ हम चलियै। जो। ठीक है, चलै छी। नहि कहियन ई बात केकरो। नहि नहि, हम कथी लए कहबै हौ। अरे तोरी में, ई की हम सुनि रहली हन? ई हम की सुनि रहली हन? का कहीं ओहन बात जे होतै तऽ हम मुँह देखाबैके लायक नहि रहब। एहि बातके हमरा देखऽ पड़तै, देखऽ पड़तै। जब तक अपने से तहकीकात नहि करब कोनो बातके, तब तक बातके जड़ि नहि धरायत, जड़ि नहि धरायत। गुरकुनिया काटि कऽ आ चौकी तरमे घुसि जाइ छी का, चौकी तरमे सबटा बात जे है चौकिए तर से पता करबै, चौकिए तर से। हाँ, तब जाकर जे है बात जड़ से पकड़ेतै, जड़ से। इएह चौक मेरा। ओह, केकर फोन आबि गेलै? अरे बेबी के फोन। अरे हाय बेबी, कैसे हो तुम? अच्छा तो मैं भी ठीक हूँ। ओ अरे तोरी में आय मनसुखा हमरा ठीके कहलक। आय कते मोगी साथी रहे, कते मोगी साथी रहे का। मंगला के डायरेक्टे नाव नहीं लऽ रहल हन आ कहे बेबी बेबी कह रहल, बुझियो जे लोग बुझे नहीं। अरे मेरा बच्चा, मेरा बाबू ने खाना खाया? क्या खाया? ओ मटर पनीर, अरे वाह, तब तो बहुत अच्छा। हाँ हाँ, डार्लिंग को मेरी याद आती है कि नहीं? ओ अरे तुम तो मेरी जान हो। बुझियो बुझियो, हैं जेना बुझाय कि बच्चा के खेला रहले हन ताकि लोग शक नहीं करत, हमरा बुझत नहीं, लेकिन हम तो सब बुझ रहलिए हन, कियाकि तोर भेद जे है हमरा पता लागि गेल हन, पता लागि गेल हन। अहाँ सब तऽ खाइए लेलहुँ हन, अब जाइ छी सरिया के कनि आराम करब, तते थाकि गेल छी से नहि के। कहाँ गेलियै ये? छेबो नहि करै, नहि बाबू छै नहि किछु। बाबू तऽ लागैए आब एहिके बथानियो पर गेल हेतै, अपने ई कतऽ चलि गेलै से नहि के। ओके बाय बेबी। कहाँ गेलियै? ओह मेरा पति आया, रखती हूँ। ककरा से बतियाइ छलियै? कोई नहीं, बस आँय? तो मोबाइल देखे चलिए। गेट लगा दिए ने तब। लगा देना है। बुझियौ बुझियौ, ई मौगी कते चालाक है का कि घर वाला के आबिते मात्र धाय से फोन काटि देलकै, धाय से फोन काटि देलकै। हम तऽ सब बात बुझि रहलियै, सब बात। तू खेल खेला, कते तू खेल खेलाइ छै, खेला तू खेल। थाकि गेल लगा छी। देलियै गेट। हाँ, खाना खाना पीना खा पी के आबि गेलियै हन। खेलियै? हाँ। अच्छा ठीक है। अहाँ खेलियै? हम खेलो। कथी सब बनेने छलियै? आलू बैगन रोटी। ए हम तऽ अभी पनीर के सब्जी अब के रोटी आ भात सब खेलियै हन। ओ एकरा पार्टी दऽ देलकै। अरे तोरी में हम तऽ चौकी तर में फंसि गेली, फंसि गेली चौकी तर में, कियाकि बेटा हमर आबि गेलै, आब केना कऽ निकलबै? अगर बेटा हमरा देख लेत तऽ दोसरे बात सोचतै कि बुढ़बा एहि घरमे की कऽ रहलै चौकी तरमे। ताहि दुआरे हमरा धीरे से चुपके से एतऽसँ निकले पड़तै, धीरे से। कल एगो फिल्म देख लै छी, आब बड़ मन करे फिल्म चलो देखऽ ने के। फिल्म एगो बढ़िया। चलाउ। हाँ। अच्छा ठीक छै, कोन फिल्म देखबै यौ? आँय? जे कनि बढ़िया होय। दूर जाउ, अहाँके नहि होइत रहै है बढ़िया जकाँ देखल। अहाँ खाली जा फिल्म चालू करै छै कि अहाँ सुति रहै जा, बुझियौ मोबाइल गिर पड़लै, जा मोबाइल लगा। छोड़ि दियौ ने, मोबाइल गिर गेलै तऽ के लेतै एतऽ से? जो छोड़ू, लगाउ ने फिल्म। अच्छा ठीक छै। गोय दूर जा, खेला करा सुति रहू चुपचाप, कह दै छी माथा हमर खराब नहि करू। की कनि बतियाइ मे की लागै? नहि जो जो। की ओंगी जादे लागै? हाँ। ए कनि तऽ बतियाइयो तऽ लिअ। नहि सुतऽ दिअ हमरा। ना ना ना, बतिया लिअ। अरे सुतऽ दिअ। बतिया। हमर बेटा पुतोह रोमांस करे लगले, बुझियो आ शर्म निकले पड़ते, निकले पड़ते। सारी है, देखिए देखिए ना बा, नहीं नहीं चाय लेके बा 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 बा, ये नकला कर दे, नहीं नहीं। आयो ई छै चोर छै की? चोर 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 चोरी चोरी चोरी, हमरा घर में चोरी! बजर खसोला टुनकी वाला कहीं के गर्दन धड़कन मार दो। बानू यौ बानू। कत कत चल त तोरा हमरा घर में मिलो। चोरी करे ला हमरे हमरे हमरे। कन्या, कन्या, नहीं मारू, नहीं मारू कन्या। हम अहाँके ससुर छी। करिया बाबूजी। बाबू। बाबूजी, ई छथिन बाबूजी। बाबूजी केहन छथिन? हमरा घर में की करै छलखिन हँ? की करै छलक बाबूजी चौकी तर घुसि के? अपने घर में चोरी करै छथिन। बाबू, तोरा कनियो लाज ताक नहि भेल? हाँ। हैं? कहियो ना, जब अपना घर में घुसलै केहन है के ता जाय। बाप रे बाप। तेरे को बूढ़ सब चीज जुलुम कऽ देलक। बूढ़ के लक्षण है कनिको। खुद जाके चौकी तर में जे अथी करे लागि गेल। हाँ। चुप सरबा कहीं के, हमरा इल्जाम पर इल्जाम तू लगबै छह का, आँय? केना नहि लगिया तोरा? तोर बाप हंसत खेलनी। देखियौ। तोर देखियौ। बाप देखियौ हंसत। देखियौ, अपना सब खेलत हमरा कहे, देखै छियै? छोड़ तू अपने। कहाँ तू ना, तोर बाप जे है मंगना से फुसुर फैया बतियल और फुसुर फैया हैं गाछ लग। मंगला सा? वएह बात के तहकीकात कएला मंदन में घुसियाल छलियौ कि आखिर केकरा से बतियाय हो तोर बहू, आँय? ये दैया के दैया। गलत गई, हमरा सोचै पर कते बड़का इल्जाम लगबै है गई मैं। से जे कहिए। अय्यो, हम किया मंगला बुआ से बतियेबै? तऽ की बात छै? साकरिया खाउ तऽ, खाउ तऽ साकरिया। मनसुखा सब बात अहाँके देखलक हन मनसुखा। ओ तानी कि उ चुगला कहल कहियो? हाँ। गे दैया, गे दैया। वएह तहकीकात कएला अंदर में गेलियै। वएह तहकीकात कएला अंदर की काम लगै? तऽ यहाँ के- केकरो जरा हाथ फसल। चोर चोर कऽ के अहाँ सब मारि बैठली। बाप रे बाबूजी, बाप। अपना पुतोह पर तो विश्वास नहीं छन। हाँ, गेल छलियै हम गाछी में। कथी लगे? मिललियै मंगला से। कन्या मने के ई छिछा बिछा। मोटरसाइकिल मिललियै पर किया छियै तो? मंगला के। कहिया? तऽ मिललियै कही कथी? बाबूके। तऽ बाबूके कहिया कही। तऽ बस अहाँ सबके पता है कैले? हाँ, कथी बिक्की भेल से? अरे, एटीएम गेल छलियै पैसा निकालल, हमरा पैसा निकालल नहीं हाँ, तऽ हुनका से निकलबेलियै यऽ। ओ से बात छै। एटीएम में थे पाइ निकाले? हाँ, हमरा नहीं होय है निकालल, हुनका से निकलबेलियै पैसा एटीएम से। अरे तोरी में। तो केना फँसि गेलै एकरा से? तो केना फँसि गेलै? हम तऽ नहि किछु हो गेल आओर जान। समझ बैठलियै। हम बुढ़ारी में सठिया गेलै से नहीं गेलै। कोना के बात चलता बुझे है? नहीं ना, सब करे अपने पुतोह पर। अगर यहाँ एना कहै छथिन तऽ गाँव के लोग के हमरा की कहतै? की कहतै? ओकरा सबके तऽ और मन भरतै कि हाँ, एकर पुतोह खराब है, अपन इज्जत अपने उतारै छथिन। आ कन्या, आँय? क्षमा करू, लेकिन फोन पर जे कहै छलियै बाबू सोना, ओ केकरा कहै छलियै? हाँ। हाँ। फोन पर हम चौकी तर में से सब सुनै छली का। गे my, गे my, हमर बहिन बेटा नहीं ऋषि छोटका? हाँ। ओकरा से बतियाइ छलियै हम। बुझलियै। हिनका तऽ पते छै, ओकरा अपन जान मानै छी हम। हम तऽ कहलियै कोनो छड़ा मर्दबा से बतियाइ है का। गे my, बाप गे रे बौआ से बतियाइ छली ऋषि से। अकरो से बतियाइ तब होतो। हमरा क्षमा कऽ दिया, क्षमा कऽ बुढ़ारी दिया। में सठिया गेल छथिन, दिमाग के ताला गलती खोल भऽ के गेल राखू। हमरा से गलती भऽ गेल। गलती भऽ गेलै, मन तऽ करे घर छोड़ के भेज, ओते कौशा केला हाँ? बौआ। हाँ। एहि बात के बुरा नहीं मानी है, हम तोरे ताहि बाबू दिन से नहि फँसि जाइया फेर। ठीक ठीक है, जो। बाप रे बाप। जो देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब आँय, देखलियै कते बड़का बात भऽ गेलै। ताहि दुआरे लोक सब कहै है कि कोनो चीजके पहिले जे सुनी तऽ तहकीकात करैके चाही कि ओ बात सच है कि झूठ है। आ खामोखा देखियौ, पुतोहके हम आलोचना लगा देलियै, गलत साबित कऽ देलियै, लेकिन सोचलियै कुछो भऽ गेलै, कुछो नहीं, कुछो निकललै। ताहि दुआरे कोनो चीजके सुनी तऽ तहकीकात करी, ओहिपर सोची विचारी, तकर बाद कोनो बात आगाँ बाजी।